मोन खराब यऽ तबहो जारन लऽ जाइ छी। की करू, गैस से सड़ि गेल यऽ। बाप रो बाप, पेट लए लोक की नहि करत। जेहो नहि करैके रहैया सेहो करऽ पड़ैया। बाप रो बाप। जा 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 जा, बड़का भैया, तू बुझा बुझा। जब तोरा मन खराब छला तब तू कथी ला जा रहे चल गेला गाछी? आँय, किया चल गेला? गैस सैद गेलै ते गेल चलिए। अरे, गैस सैद गेल छला तऽ तू हमरा कहता ना। आँय, से अरे नहि। हमरा घर से तू सिलेंडर लऽ जैता, अपन 2 दिन खाना बना के खैता, आ तू अपने मने चलि गेल हक, जारनि लऽ एल हक। आँय, एक बेर तऽ हमरो तऽ कम से कम पूछि लेबाक चाही ने, छोट भैयारी छलियै तोहर। आँय, से नहि पुछलियौ बौआ। देखक तऽ, बिना मतलब के एते वजन तू जरना लऽ कऽ कपार पर, तबियत खराब ने। उठाबा, ओने से उठाबा। जब नहीं उठे है तऽ कथी ला तू चलि जाइ छ अधबोन? आँय, डिब्बा लऽ ला, चल। आइ हो, तोहर छोट भाय रहैत आ तब तू अपने से काम करबह कि नीक लगता? से तऽ खराब बुझाइ छै, मगर कहबाक चाही हमरा। एको बेर तू हमरा कहलक से बौआ रे, जारने कनी हमरा आनि दे गाछी से? मनसा हमर अपना अंगना में कल नहीं गड़ैने है, दोसर कल से पानी उघैत उघैत हमर डाँट पीठी टूट जाय है के। मैं तो भरल भरल बन के आ अइया गई। ये छोटकी, ये की भेल? ये गई, आ गई बड़की, आ गई दीदी। ये मैं गई, लगे डार बसे के गेल गई तैया मेच पड़ गया। केना ई चलै छथिन? एते टा के डोल किया उठा के अहाँ लेके आबै छै, से कहू हमरा। प्यार मरि गेल ग हमर, की कहै छियै दीदी गई। आब अंगना में। आ ये गई दीदी, गई मैं के डार पर तो खाइए गई। ठीक से, ठीक से चलू। आ, ठीक से चलू। गई मैं गई, प्यार मर गया अचानक। परू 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 परू। गई मैं। एते बड़का डोल अहाँ के के कहे उठाबै ला, से कहू त? आय। हैं? तो की करिए? परू परू परू, हम ससार दै छी, परू त। माय गे माय। ओने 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 घूम, हाँ। बड़की दीदी, बड़की दीदी करिए गई। हिनका अपने ने समझ छन, यह टा के डोल उठा के लाबै छथिन पानी भरि के। की करिए मन से? अपने एक मिसिया के यार बाल्टीन लेबे हते डाके, त की हम करू? आय, नहीं मैं उठे है तो ये उठा उठा के दोसर अंगना से पानी भर भर के लबै छी। त कथी ला ने चुनलाल बुआ कहै छै कि छोट मोट डोल ला दे? आय, अच्छा छोड़, छोड़ू, अहाँ हमरा हियाँ से डोल ले जाओ एकटा। अहाँ के और डोल से? हाँ, हमरा दूटा डोल है। आय। अहाँ के भैया पंजाब से दूगो डोल लाल है, बुझलियै? भैया? हाँ। अच्छा, तो एगो डोल दो देबे हमरा? हाँ, अहाँ ले जाओ। गई मैं गई, सच में? हाँ, ठीके में कहै छी। फिर हम मांगबे त नहीं ना? ये हमेशा के लेल दे देली, अहाँ के विश्वासे नहीं होइत रहै है। हमेशा खातिर? हाँ। गई मियाँ, गई मियाँ, कते नीक हमर दियादनी है। बुझत एक बार हमरा कुछ भेले कि कहे बाल्टी ना अब ल जा, छोट छिन बाल्टी ना पानी भरबे त नहीं कुछ होते ना? नहीं नहीं, भारी उठावे के जरूरी नहीं, छोटका डोल में पानी लेके आयल करू, ठीक है? कुछ नहीं समझत रहे, बड़का डोल में आ छोटका बाल्टी ना दे तो 10 में जाके ल एबे पानी। हाँ। अच्छा, ई सब त ठीक छै, लेकिन जखन भैया खैथिन ना, खाना खाए जब बैठता है त हमरा अंगना में सोहिजन के तरकारी बनल है, मुनगा जेकरा कहै है, तेकर तरकारी आ साग बनल है के ल जियथिन। अच्छा ठीक है, जखनी खैते तखनी हम लिया। हाँ, ठीक है, ल जियथिन। आ हम साँझ में खाना बनेबै आलू कोबी के तरकारी, तऽ अहाँ आके ले जाओ की? ठीक छै, ओहि दुआरे कहले सोजन के तरकारी लऽ जेथिन, कियाकि सेहतगर होइ है ना। हाँ। अभी नया नया छै। नीक लगैत रहै है चिस चिस हाँ। के खाय में। तब भैया के देथिन, ठीक छै? अच्छा, कोई बात नहीं। लेकिन भैया गेल छन कतऽ? जरना आने ला गेलै है गाछी में। ओ, गाछ से गेलखिन जलावन आनै ला? हाँ। अच्छा। आबा, दबाई हेता तऽ लैए लिह, बुझला? ठीक छै बौआ, लऽ आ नहीं लेबै। हेता तऽ एक बोतल पानि चढ़ा ले, बुझला? कहाँ गेलहुँ? जरना लिअ। जरना? हाँ। हम की करू के माय माय, भैया छथिन। जलावन अहाँ किया लऽ लियै या? अरे, ई अपन जल जारन नहीं है। तऽ ई भैया के जारन है, भैया लऽ कऽ आबै छलै हाँ आ रास्ता पर एकाएक चोन एलै, गिर गेलै बेचारा। कोई मैं तऽ हम देखलियै तें उठा के लऽ केना एलियै। चोना गेलियो? हाँ, केना तबियत चोना खराब गेल? छलै ते। हम अहाँ के मना कैली रह ना कि नहीं जाओ जरना लावे ला। तऽ गैस सैद गेलै तऽ की करबै? देखियो, कहीं गैस सधि गेलै। आ दीदी, हिनकर गैस सधल छल तऽ हमरा मे नहि भेलै कहल हिनका, हमरा गैस पर खाना बना बना हम दिहथिन। केना कहती रह, से कहियो ना। ई तऽ हिनका ना बजे के चाही, अहाँ भाई के कहतिए रह। एको बार हमको बोलबे नहीं करता है भैया, नहीं बोलता है, नहीं भाभी बोलता है। आय, कम हमरा से कम नहीं बोलना नीक लगैत चाहिए रहैए एको बेर। कुछो बजे में बुझलिए ना अपने भेज भेज लाबन तलाबन ला हम अपने चूल्हा पर के अथी खाना बना देबे अच्छा कहले खाना पीना निकाल दो अरे हमरे ला नहीं खाना निकालू अरे भैयो ला खाना निकालू एके थारी में दुनू भैयारी खेबै मिल बैठ के ओ एके जगह हाँ, खेबै ओ नहीं तो भैया के गैस सधा है ना हाँ। तो खाना पीना तो बना नहीं होगा अभी तो इसीलिए हम कहते हैं दोनों भैयारी के एक जगह खाना लगाइए अच्छा तो अहाँ दुनू भैयारी एक जगह खेबै तऽ हम दुनू दियादनी किया नहीं एक जगह खेबै हमहूँ दुनू दियादनी तऽ बहिने छी ना जेना तऽ अहाँ दुनू भाई छी तेना तऽ हम दुनू ठीके दियादनी कहलियै बहिन छोटकी, बहिन दुनू बहिने छियै अरे खाना नहीं अलग अलग बनता है तो वएह तऽ। लेकिन जमीन जता जितना है बाप दादा वाला सब तो एक ठन है ना आज तारीख बंटवारा हुआ है गांव में घूम के देखो भाई भैयारी में बंटवारा हो गया है खाना पीना अलग बन रहा है जमीन जथा अलग हो गया है सब कुछ के चीर फाड़ हो गया है लेकिन अखन तो देखो खाना पीना अलग हो गया है से सहित लेकिन जमीन जथा ओनाहिते के ओनाहिते है सही कहलिए जेनाहिते अहाँ दुनू भाई में प्रेम या ओनाहिते हमरो दुनू दियादनी में प्रेम रहते बुझलिए ना और हम तऽ चाहै छी सब दिन ओनाहिते अपना सबके परिवार हंसी खुशी रहे हम तऽ दादा दिनकर से बस एतबे कहै छियै कि हमरा परिवार के कहियो केकरो नजर नहि लगे लाखों है मेरे फैन फॉलोवर लाखों है मेरे फैन फॉलोवर कि सबको नंबर नहीं देती कि नाम मेरी चंदा कुमारी सबको नंबर नहीं देती कि नाम मेरे चंदा कुमारी घर पर बैठल बैठल हमरा मोन नहीं लगे छै ताहि दुआरे अथी छोड़ा सबके हेज में रहब तऽ छोड़ा सब हमरा देख के हाँ हाँ रे ही ही रे मजाक करत रहा बुंघक पोता से सब लेलिए हैं टिकली साट लेल हैं लाली लिपस्टिक लगा लेलिए हन अब जाइ छियै पूरा खाली भऽ गेल हन जेहो सामान रहैए सेहो घरवाली आयल आ पूरा खा गेल ओकरा तऽ कोनो बुझबे नहि करै छै की छै दोकानमे ए झुनाला राजा जी अपने हाथे से कनी खून क द आ ना तो एगो शिखर द के पून क द ऐसे हम पुण्य नहीं कमाते हैं शिखर दे के ए राजा जी झुनालाल कथिला ना कहै छ कथी ले कहेंगे अरे एगो पून क देबा शिखर द के त की घट हम नहीं पुण्य कमाते हैं शिखर दे के मंगनी में आते हैं कितना लगता है पूंजी दूर हमेशा झरकले बात कहे है हाँ आप तो एक नंबर के फुद्दू है फुद्दू आप है फुद्दू हम नहीं है फुद्दू हाँ हम सही कहे फुद्दू है मोगिया बन गए हैं आ तो मंगने फिरते हैं ये राजा जी अरे हमरा बात पर ध्यान दीजिए हम का कह रहे हैं क्या बोलिए क्या अरे आपका भाई चूनालाल है ना हाँ। अरे दिन पे दिन आगे बढ़ रहा है आप तो वहीं के वहीं ठहरे के ठहरे के ठहरे हैं कहाँ आगे हैं खर के घर ओकरो है हमरो है चबरा के घर अरे खर के घर तो दिखावे के लिए है चोरों का वो हो रहा है आगे बढ़ रहा है हाँ। आपको मालूम नहीं है नहीं हमको तो मालूम नहीं है आपके भाई चूनालाल चार चार गो एल भर रहा है एल भर रहा है हाँ अरे पैसा तो थकिया थकिया के बोरी के अंदर रखा हुआ है आई है नहीं कौन सा बैंक में देना बैंक में लेना बैंक में और क्या कहता है कौन सा बैंक था और दूगो बैंक के नाम नहीं याद आ रहा है छोड़ो छोड़िए चलिए और देखिए आप चुरा नुका के सब चीज काम कर रहा है आपको पता नहीं लगने दे रहा है ये तो हमको नहीं है पता है बैंक में रखता है इसीलिए तो आप तो फुद्दू है फुद्दू आपका भाई फुद्दू बनाया हुआ है ओ, हमको फुद्दू बनाया है हाँ ये न हो कि आगे आगे वो अमीर बन जाए आप धरे के धरे वहीं के वहीं ये कटहारा छोटा मोटा संभाल के बैठे रह जाए दिन पर दिन और वो दिन पर दिन आगे बढ़ते जाए अच्छा राजा जी दाना एगो शिखर नहीं ना हम शिखर तिखर नहीं तो देंगे छोरा एगो पहले जी दा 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 हम एहन पुण्य नहीं कमाते हैं पागल जी देख दो बंगा पर दो बैठ लो लाखों है मेरे एहन चोद की एहन हम भाई तो बुझै नहि छलहुँ से बैंक में रुपैआ राखैए एहन हमरा सबके छुपा के राखि रहल यऽ आ खेती बाड़ी में हम मांगै छी रुपैआ आ से नहि दैए आ उपजि जाइ छै तब हिस्सा लै लए तोते रगड़ करऽ लगतै हमरा नहि हिस्सा हैत आ तेहने अपने छै चुना लाल आ तेहने ओकर घरो वाली छै आ पूँजी दैमे बैठे कानून राखै छै बैंक से निकालैमे इएह पर मोन होइए बैठे आब दऽ नहि सकै छियै आब ओकरा जे जे कहैके हेतै से हम फटिया लेबै हम ओकरा जरे खाली बैंकमे रुपैआ रखनाइ मङ्गनीमे खेती बाड़ी होइ छै जते ई बुझि रहल यऽ तते एतऽ हम भरि दिन बाध बोनमे घुमैत रहू उपजा उपजा के घरमे देबै तब लैमे औतै आगे आगे, कहतै हमरा नहि चाही, आ पूँजी दैमे पीछे रहतै, बैंकमे रुपैआ लगतै। बाप रो बाप, आ ससुरारिमे भाइके जमीन आ जथा लेत से कोइ बुझे नहि। तकरा तऽ हम की नहि हम करबै। मर्दाबा सब कतबो कमा लेते तैयो घर कहियो तरक्की नहीं करते, जब तक मौगी नहीं मर्दबा के साथ दो तब तक। मौगिया चाहते तो घर तरक्की करते या चाहे नीचे गिरते। आए किया कि मौगी हर एक चीज बचा बचा के, बचा बचा के करे है, संभल संभल के, जोड़ जोड़ के करे है। वएह ला हमरा देखियो गैस रखल छै तैयो हम जलावन फाड़े छी, कियाकि कहियो काल के चूल्हा पर भनसा करब तऽ गैस के बचाव आवत। गैस कतेक महंगा छै। पट्टी वाली। आ, के? ये तेरा पट्टी वाली दीदी। गैमे गैमे मगिया है बौआ। हाँ। की बात यै? कहलिए अहाँ के हौवेती धेन है। हौती धेन है, ई किया बजै छियै? हम तऽ ठीके कहलिए हनी। कथी? ये- ठीक है। ये अहाँके मालूम नहीं है? कथी ये हौती के हमरा धेतै, कथी कहियौ तऽ? आ ये की? अहाँके जे भैंसुर आ दियादनी जे ये हाँ। दिन पे दिन आगा बढ़ि रहल जे अहाँके तनिको चाक नहीं ये। अहाँके कहऽ के मतलब? हमरा कहऽ के मतलब इएह यऽ, अहाँके भैंसुर देखियौ तरक्की कते करि रहल हन, आ दिन पर दिन आगा दुकान के बढ़ा रहल हन, थक्की के थक्की पूंजी रुपैआ लगा रहल हन। रुपैआ लगा रहल दुकान में? हाँ, नहीं मालूम ये? ये चौरापट्टी वाली धूर केहन छी, अहाँके तऽ भनोको नहि लगे दैया। अरे खेती में जते जे उपजा जे होइ छै ओकर जते अनाज है सब मार्केट में बेच के थक्की के थक्की रुपैआ लाबै है, आ थैया थैया के रखे है बोरी में आ दुकान में लगबै है, आ ये बैंको में जमा करै है। के दाय के दाय, एहि बात पर तऽ कहियो हम ध्यान नहि देलियै मगिया बौआ यौ। केना ध्यान देबै, अहाँके पता लगे दे तब न। अरे चोरी चोरी अंदर अंदर सब माल घप करै है घप, अहाँके पता नहि चले ई दै बात तऽ है। सही कहलियै, कियाकि 5 बीघा खेती छै हमरा, 5 बीघा में जे खेती करतै तऽ आधा आधा अन्न देतै ने हमरा। हाँ बिल्कुल। लेकिन हमरा किया जतबे नहि? खर्च होइ है महीना में ओतबे के अन्न दै है, बाकी अन्न की करै छै? की करे, जाके दरभंगा बाजार में बेच के अबै है का। हम तऽ खुद देखलियै थक्की के थक्की रुपैआ गिनैत। ताहि दुआरे कहै छी अभियो आँखि खोलू आँखि, न तऽ अहाँ ओतै के ओतै धरक धर रहि जायब, अहाँके भैंसु कोका झरोका पिटा लेत, पतो नहि लग देत। हाँ सही कहै छी यौ मुगिया बौआ, देखियौ कते अहाँ हमर अपना जी के आँखि खोलि देली। आँय एहि सब बात पर तऽ कहियो हम ध्यान नहि देलियै, आ हम बड़की दियादनी बड़का भैया बड़की दियादनी हरदम गुण गाबै छलियै, आ हमर मनसो तेहने है, भैया यऽ तऽ भौजी यऽ, भैया यऽ भौजी यऽ, कनिको ने कोनो बात पर सवाल उठबै है बुझियौ तऽ। केना? आ ई सबटा आम तान बेच कऽ पैसा थकी के थकी जमा कऽ के बैंक में रखे दुकान में लगबै है। हाँ, एको दिन भनक नहीं पड़ेगा, कोना मोहिया मोहिया के अहाँ सबके मेल जोल रखे ताकि भनक नहीं लगे अहाँ सबके। आ ये उ जे उधर नहीं जहाँ तक हटिया जे लागे है बाजार, हाँ, ओहि बाजार के बगल में 5 कट्ठा जमीन लेलक हन। 5 कट्ठा जमीन लेने है? हाँ। बाउ हो बाउ, हम तऽ ओते कहियो सोचबो नहि केली कि एना एना हमर दियादनी हमर भैंसुर हमरा दुनू प्राणी के साथे करतै, बुझऽ तऽ। ठीक है ये चौरापट्टी वाली दीदी, हम चलै छी। हम सबके भलाई के लिए सोचै छियै, मगर कोई धोथिया धोचबा सब हमरा लिए सोचबे नहीं करे है, कन सोचबे नहीं करे है। अहाँ ला कथी सोचू? आइए हमरा ला कथी सोचबे? आइए हम एनाहिते निठल्ले घुमबै, हमरा ला कोई छौरी देखियौ ने। छौरी धुजा 7 मुगी के अपने एकटा मुगी छी, जाउ अहाँ। बुझी बुझी आइए चौरापट्टी वाले एना कथी ला कहै छियै? अरे ओनाहिते हम ले लिपस्टिक लगा लै छियै, बिंदी साटि लै छियै आ छोरा सबके दिल बढ़ाबैत रहै छियै। अरे हमरा तऽ सब किछु है, अहाँ की बुझै छियै कि उ नहीं है हमरा? उहो है। जा, उहो है, उहो है, उहो है, केने चलै छी। जाके बियाह करब तऽ नहि लखो होत। है मेरे फिर पले बेरी, लखो है मेरे। गे दैया, गे दैया। हे मौगिया बौआ तऽ हमर आँखि खोलि कऽ गेल। आँय जे बात हम कहियो सपनामे नहि सोचने छली ओ हमर भैंसुर दियादनी करि रहल है, आ हमरा सबके भनको नहि लागऽ देलकै। आबऽ दै छी मर्दबाके, तब हम कहै छी कि एकर भैया भौजी की की करे, और दियादनी के की लगलै कि चोरी छुप के कुछ भी करते हमरा पता नहीं चलतै? चोर की पकड़ के तऽ घिरिया देबै हम, कनि बजो कुछो। आबऽ दै छी खाली मर्दबाके हम। गे दाय, गे दाय, कहलियै कि 20 किलो गहूँम पिसा लेबै आ 50 किलो गहूम बेच लेबै कियाकि गैस उस भरावे के है। हाँ। भरा लेबै गैस उस। बड़ नीक सोचै छथिन, बड़ नीक सोचै छथिन। कथी है, 20 किलो गहूम ई पिसेबो करथिन आ 50 किलो बेच लेथिन। नहि, आ हम सब कतऽ गेलियै हवा में? हमरा सबके हक हिस्सा नहि है? आइए जे हिस्सा में आवे है से तऽ देबे करै छी। आय हम कथी? बेचू नहि, नहि कथी? बेचू। हाँ। आ कथी हिस्सा में आबै हमर है? घर वाला खेती बाड़ी करैया। ओ, आय हाँ। तऽ हम नहि बेचब से कहू तऽ? कथी के बेचथिन? आय, हमरो आधा के हिस्सेदारी है के सब कथो में, खेती में, बाड़ी में, जमीन में, जथा में, तऽ आधा के किया नहि दै छथिन? तऽ अहाँके कथी में नहि आधा हिस्सा देलियै से बताउ हमरा। कथी में दै छथिन? कोनो अन्न के उपजा दै छथिन? आय, जते गहूम हम एक महीना में खेबै ओतबे दै है के? कथी है के हम फुर्सत में देखो छोटकी, हमर घर वाला अहाँके घर वाला से ज्यादा मेहनत करैया। कथी? कियाकि अहाँके घर वाला मेहनत मजदूरी नहि करेला चाहैया। ओ, हमर घर वाला बुझलियै नहि ना? करैया। तऽ हम तऽ अनाज बेचबे करबै। अच्छा। हाँ। से कथी के, कथी के साथी में आधा के हक हिस्सा हमरा चाही तऽ चाही, हम नहि छोड़े वाली छियै। हमरा दे दे। भाई भैया, हमरा कथी के हल्ला छै? कथी के हल्ला छै? कथी के हल्ला छै? हमरा कथी के छै? कथी के? आँय? हाँ। हमरा कुछो में हक हिस्सा देबे नहि करतै आ दोसर लोग तहिया तहिया के कथी पैसा रखतै बेच बेच के अन्न सबके। कथी? अन्न सब बेच बेच के। उपजा दै छियै खेती थकिया के मे। रखै छियै? की पैसा थकिया के रखै छियै? कथी नहि, सबटा अन्न अनाज के बेच के आ पैसा थकिया थकिया के दुकान में लगबै है। कथी हम नहि बुझै छियै? तऽ हम दोकान में पूंजी बुझै नहि हम। फसाउ, नहि फसाउ हम दोकान में पूंजी। तऽ अपना बाप घर से फसाउ ना। कथी खेती में रुपैआ दै छियै? एको रुपैआ? खाली हिस्सा लैला होइ छै। कथी ने, कथी ने दै है? आँय? कथी दै छै? हमर घर वाला कहियो पाइ कहियो कौड़ी नहि दै, कोनो चीज में हमर पाइ घर कौड़ी वाला नहि दै। कहियो कहियो पटौनी में दे दै है। कथी नहि दऽ दै दै? है? छह गो, छह गो एलआईसी खोलेने छियै, छह गो। छह गो एलआईसी? छह खोलेने छियै। अरे के साल के बेटा काल का छह गो एलआईसी हम खोले? कथी? के काल का? कहना है के कमी होइ छै। हैं, कोई कह देते तै पर फन के भाग। तऽ फन कहबै तऽ कथी छियौ? खाली उपजा ने। कतऽ एलआईसी खोलेने छै? तू देखने छह? देखने छह? देखल हँ। तऽ हमरा तऽ की कहै छै, तहिया तहिया राखै छै बेच के। अरे तहिया के राखै छै तब ने कहलका, तब ने कहलका। रखने छै तऽ मेहनत करै छै, पूंजी दै छै। कथी हम सब तैयार के रखै छियै? जे है कमाइ छै से है लगाबै छै पूंजी। हाँ। आँय? कथी में हाय, हिस्सा हाय, देलियै? हाय। कोइ चीज में हिस्सा दै छियै? बाप कथी दादा करै हमरा। छथिन, आँय? जते हिनका कहै छियै बड़ बड़ तते कपार पर चढ़ै छथिन। अहाँके जते छोट छोट कहै छियै ओते कपार पर चढ़ै छी। कथी छोट के बुद्धू बना के राखि देतै? कथी है क्या सब हक हिस्सा मारि देतै? केकरो हक हिस्सा नहि मारली। आ कथी हक मजदूरी से कमा के लोक खाइ? सासुर में तू जमीन लै छी से कतऽ साफ छै रुपैआ? देखला, देख, सासुर में हम जमीन कतऽ लेलियै हो? कतऽ नहि कतऽ लेलियै? लेलियै? तोरा के कह देलकै ई बात? कहना हर के नहि छै, मोगिया या हमरा से कहलक हँ। अरे तोरी में मोगिया हा तोरा कहि देलकै? हाँ। आँय, तोरी बहिनी, आ इएह बात तऽ हमरा बौओ के कहि देलकै मोगिया हा। आँय? आ छह गो एलआईसी तू खोलेने छै कि नहि खोलेने? सही कहलियै, इएह बात तऽ हमरो कहलकै। आँय? बाप रे बाप। मोगिया हा। देखी, कहने छलो, कहि तऽ तू की किया? कहने छलो? कि अहाँ के भैंसुर सबटा अनाज सब बेच बेच के दुकान में लगबै है, पैसा तहिया तहिया के बैंक में रखै है। बुझ। एकोटा अनाज दै है अहाँ के? दाय गे दाय, कते झूठ बोलले उ मोगिया बाबा आइए। ये ओकरा तऽ पिलुआ सोहरतै, बाप रे लकवा बाप। धरतै। हमरा घर में जे झगड़ा लगा के धो देलक टुनकी वाला। बुझक तऽ। आँय? आँय? ई मोगिया हा किदुन कहाँ तोरा कहि कोनो देलकै ठीक हमरा नहि छौ बारे में? तोहर, तू कहितो हमे। अरे भैया, कुछ जे हम करतियै तऽ तोरा सबके पूछ के करे छै कि नहि कोनो काम? कथी हमरा नहि मालूम है, पूछ के नहि कहै छै, पेटक बात छै ई सब। अरे झूठे के उ छड़ा झगड़ा फंसाबै मोगिया हा, झगड़ा झूठे के फंसाबै। झगड़ा फंसाबै। अपना दुनू गोरा के एते मिलत देखलकै, एते हंसी खुशी में रहै देखलकै, हाँ। तो ओकरा रहल नहि गेलै, तही दुआरे लोक के चलि गेलै, ताहि ताहि दुआरे लोक के चाल के कहलियौ। झगड़ा फंसा दी। ओहि दुआरे झगड़ा फंसा देलकै है। हाँ। तब अहाँ की बुझबै? घर में रहै छै सएह बुझै छियै। है, रोड पर सही बात तऽ कहै छै, सही बात तऽ कहै छै। है, एके ताल धैले रहू अहाँ। तोहर क्रिया खाइ छै भैया, हम एकोटा एल I C नहि खोलेने छी आ नहि कोनो सासुरमे हम जमीन खरीदने छी। आँय, आब झूठे के उ सरबा आबि के तोरा किदन कहाँ कहि देलकै हमरा बारेमे, आइ देखक दुनू भैयारीमे लड़ा देलकै। आँय, अच्छा बुझियौ। उ तऽ शुकुर मनाबा भाला फारसा सब नहि कलै क्या ना, नहि तऽ दुनू भाई के कटम कटा भऽ जैते आइ। ठीके कहै छै बौआ ये, ठीके कहै छी दुनू अहाँ। भाई, दुनू भाई में प्रेम देखे ने दुनू दियादनी में तऽ लोक सब के देखल नहि गेलै। जड़ जड़ मरे छलै तें दुआरे नहि केलै ये, तें दुआरे नहि केलकै ये। धोचिया तोरा के बारे में अपना कहै घर में छला। पटबे नहि करै है, दोसरा के घर में आगि लगाबै है। आ तोरा बारे में कहै छला जतेक अन्न उपजाबै है कन सबके आधा आधी बैठ अथी बेच लै है आ जे बचै है ताहिमे से तोरा दै है। बुझ। दुनू आदमी मेल से ने कोनो चीज करै छै कि अलग से करै छै? बुझा, आब पता चलि गेल, आब पता चलि गेल। लोग के हंसी खुशी नहीं देखल गेलै अपना घर के। सही हंसी कहै खुशी छियै। नहीं देखल ये गेलै। दीदी। की ये छोटकी? दोसर के बात पर में नहीं लड़े के चाही, बुझियो। दोसर के बात हम सुनलिए, अहाँ से लड़ला आबि गेलिए। ठीके कहै आ, छी ओ सब अहाँ। चाहल के केना तो एकरा दुनू के फुटका दू, हम दुनू भाई के प्रेम तोड़ दू, जते प्रेम है ना से सबटा बीच में बाधा डाल दू। अपना सब देखियो केना लड़े लगे दोसर के बात सुन कऽ। नहीं लड़े के छै ये। हम लड़लिए, अहीं लड़लिए आके। नहीं लड़बे, भाग, नहीं भैया। लड़बे। हाँ। गलती भऽ गेला, तामस पीत में आबि के भला बुरा तोरा हम कहि देलिया, माफ कऽ दीह तू। आइ देखा तेसर के बात सुनला हक आ ओहि खातिर देखा दुनू भैयारी लड़े लगलिए। से तऽ तेसरे बात पर उड़ले हल्ला। तेसर के बात कखनो नहि मानबाक चाही, कखनो नहि मानबाक चाही। अरे तेसर तऽ ओनाहिते चाहे लड़ि कटि के मरि जाय अपन आ हम राज करी से चाहे है, लेकिन एना नहि करबाक चाही। की यौ सब्सक्राइबर बाबू, हम झूठ कहलहुँ? अरे सही में कहि रहल छी। अरे जखनिते देखत अहाँ सब परिवार के सम्मिलित देखत, हंसी खुशी देखत, तते हल्ला आदमी के रहल नहि जायत, देह जरत, देख देख के देह जरत आ चाहत कि दुनू भैयारी में कने तो कोनो ने कोनो अथी करिए, पेच मारिए ताकि लड़े हैं। लेकिन एहिमे समझदारी अपना लैके चाही, अपना लैके चाही के बात सही बाजि रहल है, के गलत बाजि रहल है, ओहिके सोचू समझू आ तकर बाद कोनो कदम उठाबी। आ ई नहि कि हाला हाली दोसरके बात सुनि लिअ आ जाके झगड़ा झाँटी कऽ लिअ, एना कखनो नहि करब। जेहन गलती हमसभ केलहुँ ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब। एहन एहन चुगली सब चुगलाहा सब रहै है कन गाँव घरमे, तऽ दोसरके तेसरके बात सब नहि अहाँसभ सुनब, अपन मनमे जे हैत मनमे विचारब, ओहि बातके लऽ कऽ चलब। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमसभ करै छलहुँ।